आ मने बहुत दिनसँ से एकटा बात हमसे कहैत रहियै जे एकटा मने एजुकेशन डिपार्टमेंट जे छै गवर्नमेंटके, ताहिसँ अतिरिक्त एकटा एहन निकाय होबक चाही जे प्राथमिक कक्षासँ लऽ कऽ अन्तिम कक्षा तक, एम ए तक वा एम एस सी तक वा एम कॉम तक जे छै से ओ एक रङ्गके सिलेबस होइ सभठामके, आ एक रङ्गके फी ओकर स्ट्रक्चर होइ, सैलरी स्ट्रक्चर होइ, ताहि प्रकारके बात होइ। आ एकर बाद जे छै से ओ खाली से नीति निर्माण नहि एक रङ्गके करै, कोर्स नहि खाली करै, ओकरा टाइम टू टाइम जे छै से ओकरा प्रोग्रामिंग करै, मोनिटरिंग करै। सबसँ बड़का बात जे हम जे पढ़ा रहल छी से सही भऽ रहल छै भऽ के छै, ओकरा जे मोनिटर किताब देने छियै से सही दिशा से मे जा सही रहल कि छै कि नहि छै, आ विद्यार्थी सबमे से ओ डिसिप्लीन एलै कि नहि एलै। जे प्रकारके राष्ट्रके मने दू प्रकारके हमसब चाहै छै फिलॉसफी छै एजुकेशनके, जे एकटा तऽ बात छै जे हमर जे नेशनल रिक्वायरमेंट अछि ओकरा फुलफिल करैवला मैन पावरके हमसब जन्म दऽ रहल छी कि नहि, नंबर वन। आ नंबर टू, जे प्रकारके मैन पावरके हमसब डेवलप कऽ रहल छी ओ इंटरनेशनल मार्केटमे सेलेबल छै कि नहि छै, ओकर कोनो वैल्यू छै कि नहि छै। ई दुनू बातके जे छै से ई सब बात गाँव चलि गेलै, कोनो मतलब नहि छै जे अहाँ। आ परिणाम ई भेलै जे देखिए रहल छियै आइ जे कालो मौसम दै लै छनि प्रिंसिपले साहेबके आ कतहु किछु नहि कोइ कऽ पबै छै। तऽ ई एकटा जे कल्चर, एजुकेशनके कल्चर जे एखनो बहुत रास यूनिवर्सिटी सब जकरा कायम केने अछि से तकर अभाव भेलै।